पुराना सामान बेचिए, बेचिए पुराना कॉपी किताब बैटरी बैटरा बेचिए। आ गया आ गया आ गया कबाड़ी वाला आ गया। आपके घर में रखे पुराना प्लास्टिक का कुर्सी टेबुल सामान बेचिए, बेचिए लोहा टीना का पुराना टूटा फूटा साइकिल मोटरसाइकिल स्टील का बर्तन बेचिए। आ गया आ गया आ गया आपके गांव में आपके हाट में कबाड़ी वाला आ गया। आपके घर में पुराना लोहा का कुर्सी टेबुल पेटी ट्रंक गोदरेज कोई भी सामान हो हमसे बेचिए। पुराना टूटा फूटा साइकिल बेचिए, पुराना टूटा फूटा मोटरसाइकिल बेचिए और बदले में सामान लेना हो तो सामान लीजिए, पैसा लेना हो तो पैसा लीजिए। आपके घर में प्लास्टिक का कुर्सी हो, टेबुल हो, कोई सामान हो, अटैची हो, हमसे बेचिए। रुको ना। बदले में पैसा लेना हो तो पैसा लीजिए। और मेरे पास साबुन है, सामान है। हाँ कहू। कथी कथी छै हम कथी देखै छियै? साबुन रखा जग अहाँके ई भेल चालनि चैछन्ना किलेब सब कुछ रखै छोलनी छियै? करोच अरे बर्तनो माजे वाला यऽ टिकली टिकलियो यऽ। एक पे एक वेराइटी के टिकली सब छै कते किलेब रुपए दै छ? ई हाँ 5 टका में 2टा। 5 टका में 2टा। हाँ। और की कहै छै ई डिब्बा डुबी? ई डिब्बा हाँ? 70 टका। 70 टका? हाँ। ये मैं बाजार में तो 50 टका अरे 20 टका बढ़ा के रखे छ। एकटा पुरना साड़ी देबै ना हाँ। त ई एकटा दे दे। एकटा पुरना साड़ी देबै? हाँ, त? एकटा। साड़ियो लै छ? साड़ी लै छियै, सूती साड़ी लाउ ना यौ। नहि नहि छै, हम सूती साड़ी नहि पहिनै छियै। आ ई केना दै छै कठौत? कठौत ई ऊ 65 टका। 65 टका? हाँ। मारो ई बड़का छै तऽ ई 65 टका उ 70 टका। एकर क्वालिटी आ ओकर में फर्क छै की? अरे तोर घियो सब राखै छ? हाँ, ई बौआ बुच्ची के खाय वाला बाटी। बाटी ई तऽ रिमोट कठौत लऽ छी। ना। ई तऽ कठौत छी। आ रिमोट पकड़ा रो तोरी। लिअ। आ ई केना दै छी? ई तरकारी आर राखै लए ठीके हेतै। एक नंबर है। केना दै छियै? ई 105। जाओ ए सब कुछ में दामे बढ़ा के रखने छियै। ओरिजिनल स्टील छियै। ओरिजिनल स्टील छियै। आरो तो बाजैये यौ। ठोकै छियै ओ कथी डम्फा छियै? होली में काम हेतै? यौ बड कमजोर यऽ, बाजैये। कमजोर नहि छै। तब बाजैये देखू तऽ ई ई स्टील ओरिजिनल के गाँठ छियै। मुंह देखियो एकदम आना में देखा जात। ई ओहिसँ मजबूत छै। एकर कते यऽ? एकर? हाँ। ए 210। 100 रुपया बढ़ा देबै। आरो तोर एना किए करै छियै? 100 रुपया बढ़ा देबै। नहि लेबै तऽ लऽ ना। अरे रुकू ने, लेबै ना। तऽ लेबै तऽ नीक से बात करू ना। कोना रुकू, बोलबै छी ओकरा, पैसा यहाँ देत ना। बोलबै छियै तऽ सामान एतऽ राखू ना, ओकरा बोलाउ ने, केकरा बोलेबै? यौ तऽ महग किया कहै छी? मिला के दिअ ना। ससुर या अंगना में? नहि, घर पर। भैंसुर? घर पर। घर वाला? हाँ। तऽ घर वाला बाटी बारे में की जानत? पैसा देतै निकालि के। हाँ तऽ बोलो। तऽ मिला के देबै तऽ ना। मिला के देबै, 5 टका कमे दिअ। जाओ 5 टका कमे दिअ। रुकू यौ, सुनै छियै? ए बोझ नहि करै छै जल्दी। ई तऽ डिजाइन वाला बाटी छी यौ। ओरिजिनल कंपनी के छियै, देखै छियै मार्का लगल छै। यौ देखू ने कते नीक बाटी छै। हमरा अहाँ नीक लगै छी। हे ओ तऽ नाक ताक खोदि कऽ बाटी नहि पकड़ू हमर। नकटी आरो देखियौ तऽ खोदै। ए ओना नहि कहू ने। हे देख आर नहि कहू, अथी करत नहि देत नहि। कथी करत? कहलू की से अथी करू, पैसा दियौ ने एकर 200 टका। पैसा लागल ने बकलेल या नहि कहू, लूगल बकलेल नहि, कथी लए करै अरे छियै? तोरी। कहलू की ये 20 टका दियौ ने। 20 टका लाबो ने। कुछो बुझाइ छै ने? अरे 20 टका। अरे तोरी खत्म आदमी छै ई। उठा उठा एकदम जा। उठा दियौ ने। हे, बकलेल आदमी कहाँ के नहीं तऽ अरे तोरी एकरो लए कऽ चलि जेबै हम। यौ, छोड़ दियौ, ई तऽ पागल भए गेलै से। फेर लाइ दे, दौड़ा दौड़ा पड़ि गेलै यौ। लाबो ने। आयौ, एना सुनू ने यौ। कहियो नहि पागल यऽ। कखनो काल पे आ जाइ अरे तोरी हे, हे, यौ, टूटि जेतै यौ। कल पागल मम्मी बोलबै यौ, माँ बोलबै यौ। हमर सामान जे कोनो हैत से हम एना अहाँ से सुनू ने, घरमे माँ बोलबै किन राखने यऽ, जाउ ने। एकटा बाटी, दुईटा बाटी, माँ बोलबै यऽ, जाउ घर जाउ। जाउ घर चारिटा जाउ। बाटी। जाउ ने। आओ चलू। हम आबै छियै, जाउ ने। चल। यौ, ओकर पैसा नहि देबै? ओकर पैसा नहि देबै। ए, एना सुनू ना। एना सुनू ने। हाँ। ई ना अखनी दारू पीना छै, बुझलियै? भाई एहन पागल ना रे, कथी ला हमरा रोकलियै? पागल नहि छै, दारू पी लेना छै। लाबो ना हो। एना सुनू ने, की कहै छी, दोसर दिना ना आबि कऽ पैसा लए लेब। आइ नहि तऽ छोड़त नहि, देखै छी केना केना करै छै। पैसा ला, पैसा। पकड़ू पकड़ू पकड़ू, नहीं ले बाटियो बाटियो। ई लिए जाइयो। जाओ। अरे जाओ। वाह। ओना कतऽ जाइ छियै? जा घर चल, घर चलू, घर चलू। ओकरा से पैसा लेबै। ओकरा से पैसा लेबै? पैसा रखने अहाँके ओकर सामानो लए लिअ तऽ पैसो लै छियै। छुछे बाटी कटोरी नहि लेबै। आब की लेबै तऽ? पैसा लेबै, दूध भात कीन के खेबै। नहि नहि, तोहर पी लै छै। चल घर चल, घर चल, घर चलू, चलू ने घर, घर चल लली। मारबो न। मारबो ने, चलू। आइ में कहि दियौ, चलू चलू। मारबो ने, एकरा बोलेलियै, ओकरा से सब कुछ छीन लेलकै। हमरा पागल बना देबै आया। काट लै दियौ, चलू ने। अपन मतिये मे नहि छै, दारू पी लै छै। चलू चलू, घर चलू, घर चलू। ले कटोरी। जाउ ने भीख मांगब कटोरी लए कऽ, नहि हम लेबै। हमही तऽ मांगबै कि तोहूँ मांगबी? ले ने। कथी लए मांगबै से? दुनू दुनू गोटा मांगबी तऽ बेसी हेतौ। पागल बना के रख देतै। मार मुँह कान हम फोड़े। घर चल, घर चल। के मारबो न। ले चल, ले ले ले। नहि, ओना करू ने यौ, लोक के छियै। लोग लो लो, राखै छी, लो। हम अपना कपार पर लेबै, ला न। और की वाला नहीं तऽ फौती वाला। चलू घर चलू, घर चलू। तू अपना कपार पर आब कते नीक लागै छै। हाँ, चल कर निकल, चल चल बाबू। छी। ओ बा ओ बा, हम क्या ने गेलियै, ई पगलबा छै टोलमे और कोनो चीज लए गेलै गो। चारि पाँच टा बाटी लए कऽ भागि गेलै। ओ बा, 2 टका कमाइ नहि हेतै। ई कोन अगल पागल हमरा टकरा गेल गो? गो बा, जाइ छियै एगो प्रयास करबै, चिनियो तिनियो के लए कऽ भागब गो। साफ घसकल पागल छै। थु। गो बाबा। हाँ, जाओ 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 जाओ, ले भनो ले। बेटा पकड़बै तऽ उ पकड़ नहीं पकड़ाबै। चल, हमरा सबके नहि पकड़ै छै जल्दी। आदरणीय दर्शक बिन आ की कहै छै, हमरा आरके जँ ई वीडियो नीक लागैए, नीक लागैए तऽ लाइक करब, कमेंट करब आ सब्सक्राइब करब। आ की कहै छै, हमरा आरके चैनलके जे नाम छी ओ छी मैथिली दीवाना। अपना अहाँ सबके जे जँ आओर नया नया वीडियो चाही तऽ कमेंट बॉक्समे जाकऽ कमेंट करू, प्रतिक्रिया लिखू आ जरूर मैथिली दीवाना नामे सुनि कऽ दीवाना लागै छै, तऽ देखैयो लए अहाँ सब जरूर देखबै दीवाना कहि कऽ। ला तऽ बेस तऽ।